बाबाके मनोकामना आइ पूरा नहि भेलै। मामा बाबाके मनके शान्ति नहि भेटलै। बाबा अत्यंत दुखी छै, ये एकदम क्रोधित। ओम ऐं क्रीम श्रीम चामुण्डाय जलय जलय जलय। हाँ। सुनू ने, कहै छी। कहू ने, की कहै छियै हमरा? कहली की। की कहलियै, कहू ने। 5 बरस बियाह का भए गेलै, बाल बच्चा नहि भेलै। राम खेलन बाबा ननद से। की कहलियै? राम खेलन बाबा ला? हम बाबा दा डाबा पर हम विश्वास नहि करै छियै। ओ अधा धाम गुनी ई मंत्र तंत्र पर हम विश्वास नहि करै छियै। एहन काम हम नहि करब, हमरा से नहि हैत। हम अपने खुद प्रयास में लागल छियै। अहाँ किया एतेक चल चल बजै छियै? मान जाओ ना, प्लीज। ओतेक प्यार नहि ने करू हमरा। हम कहै छी बाबा ताबा लग नहि जाउ तऽ नहि जाउ। बाबा गड़ि कऽ देत अहाँके पेटमे बच्चा। प्लीज, हमरा खातिर मान जाओ। एहि गुफामे बैठल बैठल मन उबिया गेलै, मनमे थकावट सेहो आबि गेल छै। जेना बुझि की पड़ैए, ठेढ़ कप सब भरि गेल छै। एक देर नया माल ये पकड़ा जेतियै ने, मनके शान्ति भेट जेतै। बात तऽ अहूँ ठीके कहै छियै। सब ताना मारै छै। हमहूँ जाइ छियै, गाम घर पे घूमै छियै, सब मौगी सब सएह कहैत रहै छै। राख निरंजन, बहुत दिन भए गेलै। अच्छा, ठीक छै तब, नहि कोनो बात छै। जब एतेक अहाँ प्रेस करै छियै ने तऽ देखै छियै एक बेर राम खेलनो बाबाके, हेतै ने? आब अहाँ खुश छियै ने? ले, कतेक नीक छै हमर कनिया। दिल हमर धुक धुक करिए, लेकिन आइ हमरा सवेरे सवेरे दहिना आँखि फड़कल। हमरा बुझि पड़ैए कोइ कोइ ने कोइ जरूर एहिठिना एतै। बाबा। हँ, एतऽ छियै। रामखेलन बाबा। हँ, के छियै? आबऽ ने भीतरे। अच्छा, ठीक छै बाबा, ठीक छै। यार, कतऽ अंधेरामे अहाँ लागि लेलियै हमरा? एहिमे बाबा रहै छै? अच्छा, लिअ चलू। बाप रे बाप, एहिमे तऽ हमरा डर लगैया सब। चलू। अच्छा, लिअ चलू। हाँ बौआ। प्रणाम बाबा। कल्याण हो, कल्याण हो। यहाँ बाबा छियै? बैसू, बैसू, बैसू बौआ, बैसू। बैठू। ई हमर यहाँ कुटिया छी। हम अच्छा, खंडहर मे रहै बाबा। छी, ककरो से भेंट मुलाकात नहि। जकरा काम होइया से हमरा एहि खंडहर मे अपने आबैया, ओकर काम सफल करै छी हम। ककरो अखनी तक जकरा हम देखलियै, कल्याण होइत गेलै। भगवान के दया से कल्याण होइत गेलै, कल्याण। बाबा। हाँ बौआ। हमरा कनिया के बहुत समस्या छै। आ बियाह केला हमरा 5 साल भए गेलै, एकोटा बाल गोपाल नहि भेलै बाबा। हमर कनिया कहलकै ओतऽ रामखेलन बाबा छै, ओहि पर हम विश्वास कए के एलियै बाबा। बड़ी समस्या छै, कनि बढ़िया पहिले से सुन। कह बाबा। तोरा समस्या छौ कि तोहर कनिया के छौ? कनिया के छै बाबा। तऽ तू अगाड़ी की करै छी? तू पाछू जो। अच्छा। कनिया के दे आगू मे। अच्छा, यौ एहि कता देखियौ बाबा, तऽ अहीं के अगाड़ी करैया। लिअ, बैठू अतऽ, बाबा लग बैठू। और कनिया ने घुसक बच्चा। और घुसको कनि अगाड़ी। और बाबा कनि। लग जाउ ने। करी। हम छी तऽ हमरा से नहि छी। लागल। बैस, बैस, एतऽ बैस, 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 बैठ ने, बैस। एकदम आठो आंग बैस, बैस। अहाँ एल छियै रामचरण बाबा लग, खाली हाथ से नहि जेबै, ई वादा छै रामखेलन बाबाके। अखनी तक जकरा जकरा भी देखलकै, अखनी तक कोइ शिकायत नहि आयल छै। ताहि दुआरे अहूँके देखब हम। पहिले हाथ अपना बाहर करू। अहाँके तऽ पुत्र यऽ लिखल, बेटा दू गो, एगो बेटी लिखल यऽ, बुझलियै बौआ? अच्छा बाबा। लेकिन एकरा हमरा अपना से देखऽ पड़त। कनि नीक से बाबा देख। ओहिके लागी रे बौआ। हाँ बाबा। तोरा बाहर जाय पड़तौ। हमरा? हाँ, एहि खंडर से निकलऽ पड़तौ। बाबा, हम बहुत प्यार करै छियै अपना कनिया से, बोलली बाबा? आइ अंधेरा गुफा में हम एकरा छोड़ के केना जेबै? तोहर मुंह तऽ लगै छौ चंडाल जकाँ। बाप रे बाप, तू कतेक नई नई जोगनी के राखना अभी बाबा। हमर बहुरिया के अगर किछो भए जेतै तऽ हम केना जीबै बाबा? रे मूर्ख, तोरा बाबा पर विश्वास नहीं छौ? बाबा के तंत्र मंत्र पर विश्वास नहीं छौ? बाबा विश्वास छलै ताहि लए कऽ एलियै। तू दुखियारी छी, तोरा हर चीज सहऽ पड़तौ, ताहि दुआरे तोरा बच्चा यदि चाही तऽ तू हमरा खंडर से बाहर जो। किएक तऽ हम जे पूजा ढारै छियै चुप्पा पूजा, निशी भाग, कोई कतौ नहि होना चाही कार पंछी। हे भगवान, आब तऽ हम चलि एलियै, आब करबै की? आब काम तऽ सफल है या नहि है? आब बाबा लए तऽ हम फँसि गेलियै। आब अरे फँसि नहि गेली, तोहर जीवन सुधरि जेतौ, तोहर वंश अगाड़ी बढ़ि जेतौ। ठीक छै बाबा, तऽ हम आब तोरे पे विश्वास कए कऽ के तऽ जतेक हम देखलियै निशी भाग, चुप्पा पूजा, कोई नहीं रहना चाहिए। लेकिन तोरा विश्वास करऽ पड़तो, तंत्र मंत्र हमर शक्ति पर विश्वास करऽ पड़तो। ठीक छै बाबा, जब एते कहै छह तऽ हम विश्वास कए के हम बाहर में बैठे छी। विश्वास के फल बड़ा मीठा होइ छै, ताहि दुआरे तू एखन डर से बाहर जो, रिस नहि चढ़ा। आ नहि यदि तोरा प्रिय छौ, सब चीज ठीक छौ, तोरा नहि चाही बाल बच्चा, तऽ तू अपन घरवाली के लए जा सकै। नहि बाबा, आब आबि गेलियै तऽ हमरा तऽ काम सफल कए दिअ बाबा। ठीक छै, हम बाहर में बैठे छियै जो, बाबा। जब तक तोरा आवाज नहि लगेबो तब तक तू भीतर नहि आबी। ठीक छै बाबा। चाहे कतबो जोर से एहिमे चिल्लाए कुछो है, तू हल्ला सुने कान बेहर के आकर नीचे से बैठल ये, बुझ गेली? ठीक छै बाबा। बचिया कनि एने घुसा। आहा बचिया, की कष्ट छै? हमरा बच्चा नहि छै। बच्चा केना के हेतौ तोरा? तोहर घरवाला के ओ शक्ति नहि छौ बच्चा पैदा करे वाला। कोन शक्ति बाबा? जे अंदर के शक्ति, जे मर्द के शक्ति रहै छै, ओ शक्ति नहि छौ। ओहिके लागी तोरा आँखि बंद करऽ पड़तौ, बाबा पे विश्वास करऽ पड़तौ। तू सब चीज जानिते रहबी लेकिन मुँह से बोली नहि बहरेतौ। तोरा हम देखा दै छियौ, तोरा घरवाला मे ओ शक्ति नहि एतौ, तोरा हमरा अपना से देखऽ हेतै बाबा। ले सुत बच्चा सुत, एको पैसा डर आ आ आ अगाडि घुसा दे, एना घुसा, आ ले सुत। बड़ी बुधिया, आ हा हा, तोरा बहुत बढ़िया बच्चा है तो, एकदम सुंदर देखे में है तो, राजकुमार जका है तो। तोर दिल बड़ी पवित्र छौ, तू बड़ी दयालु छी, बुझली ने? ताहि दुआरे आँखि बंद केने रह। बाबा छोड़ दो। रह बच्चिया, तू मुँह बंद केने रह, तू मुँह बंद केने रह। नहीं नहीं। नहीं चिल्ला, नहीं चिल्ला, नहीं साफ नहीं चिल्ला। बाबा छोड़। रह न, भेल गेल में टांग हाथ नहीं छटपटा ना। बाबा। हाँ। ई आवाज हमरा केना न केना बुझाइ छौ बाबा। रे बौआ रे, तोरा विश्वास नहीं छौ बाबा पर? तोरा पहले कहलियो डिस्टर्ब नहीं करिया, काम अधूरा रह जेतो तो तोरा जो हो बच्चा हम दै छियौ उ कहियो लाइफ में तोरा बेटा के मुंह नहीं देखबी। बाबा हम चलि जेबौ। नहीं, तू जखनी जेबी तऽ तोरा बाल बच्चा नहीं हेतौ, ताहि दुआरे तू जतै छी ततै रह, कान में उंगली कोचि ले। बाबा आब हम नहि बर्दाश्त करबै, बाबा के देखै छियै हम जाकऽ की कए रहल छै। रह ओते काम करी। नहि बाबा, हमरा ओहन बच्चा तच्चा नहि चाही, हमर घरे वाली मरि जेतै। बाबा ई की कए रहल छ तू? हमरा पहिले ने विश्वास छलै बाबा ताबा पर, तहिना ई मौगी ने बात बुझि रहल छलै। रे तोरा बच्चा देखल छौ। बच्चा, एहन बच्चा हमरा नहि चाही। बाबा के बच्चा हमरा मौगी के पेट में? रे तू बड़ी तकदीर बाप रे वाला बाप। छी, बड़ी तकदीर वाला छी। एहन बाबा हम नहीं चाही, एहन बच्चा। चलू उठू, हम पहिले अहाँके मना केलू, एहन बाबा से हम कखनो ने विश्वास करै छियै, ढोंगी बाबा सब छियै। चलू। तू तऽ एहन भाग्यशाली हेती ना, हमर राम खेलन के बच्चा तोरा पत्नी के, तोरा घरवाली के पेट में रहती हो। तू तऽ भाग्यशाली आदमी रही रे, भाग्यशाली। हमरा नहीं चाही तोहर बच्चा, ए बाबा के बच्चा जे हमरा घरवाली के पेट में रहतियै तू ओहो बाबे बनतियै। चलू, एहन बच्चा तच्चा नहीं चाही रे हमरा। बौआ, रे तू केहन आदमी छी, तोरा में धिये पुते नहि। हम ढोंगी बाबा में विश्वास नहीं करै छियै, धिया पुता है नहीं है, हम लए के जेबै अपना घरवाली के। चलू। तोरा ई अपना में है के रहते मूर्ख तऽ 5 बरस भेल बियाह केला, 5 गो बच्चा पैदा केना रहती, लेकिन तोरा में ओ क्षमता नहीं छौ। ओ क्षमता छै तऽ हमरा में छै, बिना बच्चा के बच्चा दै छै राम खेला। तू घमंड देखबै छी, घमंड, एते बच्चा ला घमंड देखे। अरे बाबा के के पूछै छै? संसार में कोनो कमी छै? कते आदमी छै एगो धिया पुता लग तरसै छै, एक पे एक लाइन लगल रहै छै। देखिए अखनी मंत्र से हम आदमी के पैर उपस्थित कयल। ओम ऐं क्रीम श्रीम चामुंडाई ज्वालाही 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 फट स्वाहा। ओम ऐं क्रीम श्रीम चामुंडाई ज्वालाही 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 फट स्वाहा। ओम ऐं क्रीम श्रीम चामुंडाई ज्वालाही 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 फट स्वाहा।